राम सीताराम सीताराम जय सीताराम जय सिया राम जय सिया राम जय सिया राम रे बौआ रे एनिया एनिया ले मोले ले चक्कर हाँ रे बौआ हम चल नहीं सकै छी ने तऽ अहि जाबै छी जकरा जुड़ा दै छी हाँ खुश रह ई साल भर जुड़ैले रहबा जा हम नहीं चल सकै छी तऽ से कोई अबै छै हाय आया भरि दिन जुड़ाइते रहबै रोड पर बैठ के ए, धिया पुता के जुड़ा दै छियै ने देखिए आके के कहाँ जुड़ैलियै तऽ या ले आ अरे बेटा जुड़ा दियो दाइ आ जुड़ा दियो सबके जुड़बे अपने पुता के छोड़ देलकै या खुश रहू चलू ना चलू ना खा लू ना तरुआ से राय है हे जा ना बहुते टोला के लोग बाकी है हम जाले सबके ले जुड़ब ताले हम अंजल नहीं करबो ये ताबे वहाँ रहते पड़ल खाना हम नहीं खाब हमर बेटा नहीं खेतै तू खा लूगा जाओ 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 आ नहीं खेबै अभी हम नहीं खाबो जा पूरा बैठे जिला के जुड़ा के आउ हाँ जुड़ाबै तब ना हमर नाम लेते जे बुढ़िया सब कोई जुड़ा दै हवा हमरा नहीं जुड़ेने छी अहाँ से याद राखब जा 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 राम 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 हम पुतहुए के नहीं अबै छी अबै छी अबै छी अबै छी ये बेटा बुढ़िया के छोड़ ले करवा खो ला ला जुड़ा दै छियो लू जुड़ा अइबे कैली की ने त खा लू ना त अच्छा खा लै छी गोर लगै एगो छी। कहाँ एगो आरो कहाँ कनिया सुतले है घर वाला सब 12 बजे तक ले बतियाइ छलै रुका खायब हम सबके जुड़ा देबै तब खा लेब अच्छा जा जा बेटा जुड़ा के खा लू बैठ के जा देखिन तरुआ सब सेराई भूख लागल हँ हमरा कखनी बुढ़िया आते के अथी कऽ के जुड़ा के खा लू खैया माय जे पूरा खेली ने केना खा लू राम सिया राम राम सिया राम एवरी बुझाइ छै पमनी जी का नहि बुझाइ बड़ी काका छ हो यो छी यो छी हेतै छ अकले कर दिए हाँ कचरी बड़ी तरुआ करही ए उ कथि कहि एकटा आरो कथि कथि सब हमरा घरे बनल है, बुझला एते हमर माय कहलकै खाना खाइ ला आबो ए बौआ हमरा नहि पचे अबे खैली हम घर है ओना केना होता नया साल के दिन हमरा घरे नहीं खेबा तू रे बौआ रुपचन हमर पेटे नहि सही रहैया दूध तोरी के कथि सब पेट में कोच ले छ कोयला खाइ छ कोयला रे बौआ तरुआ नहि पचे गैस बनि जाइ हब दूर मार दिया गैस बन जाए तो गैस बेच ला ऐ, सिलेंडर में भर के पोरुका हम तोरा घरे खेने रहिया हम की नहीं खेला आला तो बुझला ए तू ही खा ले रे जोर जुआन से अरे तू ही अरे भाई हमरा बुझा आइ बैठले रह जेबी अते घोर आबैया तरुआ बघरुआ बने हे निमंत्रण देबै अयतै हमहूँ एना कते गोराके टोलमे खियेने छियै देखै छी घरमे कनिया नहीं तऽ कते गोरा अबै ही निमंत्रण देबऽ जे एतै का ओकरा घरे दबा के खेबै हम लजाए वाला काम थोड़ी खाइ छी खाइ कोनमे विशेष भात नहि खेबै विशेष तरुआ खेबै काहे एके गोरा घरे नहि खाइ पड़तै देबै तीन चारि गोरा के कथी भेला बाबू बा कोई कैला कथी कथी कैला मुंह बाबे छा मुंहे भरे लाइल ग कथी हमरा घरे हाँ। तरुआ खेबे त तरुआ बड़ी करी खाइ छा खाइ छी की त बड़ी करी सेहो बनले सब चीज दाल खेबे त दाल बड़ी करी खेबे त बड़ी करी कचरी खेबे त कचरी सारा आइटम बनल हमरा घरे चलो ए निमंत्रण देबै लिया निमंत्रण देबो नहीं लिया बोलाबी लिया चलबे कर अखिन तनी तो दोसर को घरे चल जेबा तू अच्छा चलो चलो हमहूँ वही के इंतजार कर चलेंगे ठीक है ए कैला नहीं हो चल बाजू न काम सबै पड़ले उठ पड़तै सबेरे कनि कहू न कथी कहै छी लागले रहू एहि खाली अथी माय तऽ फेर पितेबो करतै कथी दीदी करै है के हम एक भोर से फोने में लागल छी कथी कहतै ले तो माय गे बुढ़िया तऽ मोबाइलो भिजा देलकै तऽ कथी कहलू कैला सुतल छै राखू ये के हो के हो बेटा रहल एनी घुमावा त एनी घुमाता ले बेटा देखी कैला छिप लेला मोबाइल बिगाड़ देलकै अब पानी दऽ देलकै मोबाइल में हे भगवान हाय बेटा के जुड़ैली हम बेटा मोबाइल में जुड़ा गेल कि मोबाइल में पानी धऽ के मोबाइल बिगाड़ देलियै तोर मोबाइल बिगड़ो भाई किछो हम बेटा के अब जुड़ैली आ चुपचाप जो खाना बनोगा उ मौगी करे छी आ तो सुतल छे हे my ओते नहीं बाजू ऊ कहती हमरा कोनो बात नहीं तो छजतै अहाँ ने कुछो बाजि सकै छी गसु खल की करैया जे करैया ले ना कुछो कर हमरा कोन मतलब नीमन बेजाय तोरे ला करे छी हमरा लगे ला कर नीमन बेजाय कथी कहू अहाँ फोन नहीं रखै छी ने तै पर सुनऽ पड़ै एते बात खन रे तू खा खाना तू कला मुँह ताकै छै। हम तोरा किछु खाय ला खो ना। हम खाइ छियै नहि, खो ना तू। हम खाइ तऽ छियै। चल तू नेंगरी लागल हमरा पाछा पाछा। अरे ओना केना बजै छी तो? तू अयबी हम नहि अयबै। से तरुआ मारबो कि ने? जा बौआ खाउ न खाउ। आ बड़ी झरी दी ना। कहाँ बनेलियै बड़ी झरी से? बनेलियै ना। वे केहन दिमाग है, दूर शीतल में लोग बड़ी झरी नहीं बनबी है। ये बौआ हमार बुढ़िया भोरे से जुड़ाइते है, एकरा फोने में लागल है, अकेले कथी कथी करू हम? ए ठीक है भैया, ई तरुआ देने छी कि चटनी देने छी चाटला? चटनी का है, आलू परोड़ के तरुआ है। ई एक एक कोर में दांते में जे फंस जाती ई। खाओ ना बौआ, आरो दे परसन में। आरो देबै तो है आलू खाते में ले लाओ ना। खाओ ना पहले पूरा खाओ, बढ़िया से खाओ। के एकरा सुन के बजलकै या? हम केना गेलै, हम नहि छी बजै। सुखटीपुर वाली बजलकै से पुछियो गो ना हमरा। ला हम जाइ छी पूछ। कथी लेब? चाली नहीं आलू। आलू खाओ ना पहले पूरा भात। दो भाई ना है ये मैं। हे हबे करे परल के तरुआ पहले उ खाओ ना तब दै छी। दो भाई लो भात आप दो। हाँ कौआ कौन कौआ खाइ तऽ छियै। कौआ कौन? लू अहाँ हमर मुँह देखू, हम अहाँके मुँह देखै छी। आ भाकर भकर एहने तऽ खा। ओकरा दुनू के के बचलकै या? केकरा दुनू के? ओ दुनू भाई बहिनी खाइ छै चेकरा। केकरा दुनू भाई बहिन कहै छियै? अर्जुन माँ आ ओकर बहिनी चोपली। तो हम की जान गेली के बोलल के छै? तू नहि बोलल हो ना। देखी तो हम केना बोलबै? सुता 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 हम जाइ छियै। ए ई रूपचंद माँ के काम है। तो ओकरे आदत हवा कि टोले टोले नोतने फिरैया। आपद हो आई ओकरा आपद हो आई ओकर खबर हम लेबै। जान हो कह हे तू तऽ सुतले रहबा जा ना। दूर तोड़ के जाओ ना, यहाँ हम बतियाइ छी कनिया बेटा से तो अबै छी, जाओ ना। आई हे 4 दिन तू बतियाला, तोरा बतियाला नहि घटतो। त लू अहाँ बेटा के समझा दियौ कनी। ले धर अभी फोन, काम है नहीं धरबे। आई रे खाली बतियाबे कर, काम में जो ना काम में बहुत के दिया रे के हम चल रे बहुत तोरा सामना ही में रहता हो कैला गेले विदेश ले एक चल जाते विदेश में लखो रखते ले। देखलिए कि ने मतार के ऐठन आ जुठन। राखू ना फोन। ये परसन ले कहै छी ऐठन। बड़ी तलवार रे है बड़ी तलवार या है जतिया ए पंथा के के भाई एकरा के बजते? कनिया के पूछे छी, कनिया के मौसा। कनिया अथी एकरा के बजल के बनठा के? ये हमर मौसा है। तो मौसा हो तो तू खाली स्वर के नौतदा। तो हम केकरा नौतलियै? मौसा के मात्र कहलियै। मौसा हो तो एक बीता के त हो ने आ खाय जो एक सुपा तरुआ। हम अपन खियबै तरने छौ 4 सुपा आ ये खुन्ने टाके दिए हो से कह दे जो हिसाब से। बहुते लोग के नौतने हमर रूपचंद मां अबै छी। तरुआ खत्म हो गेलो? हाँ आराम से खो, आराम से अभी है। हमहूँ बुझै छियौ अबै ये। ला मौसा ये भात हमरा भाई के तिनका भात दऽ दियौ ना। नहीं भात खत्मे भ गेलिया। अतबे छलै पोछि पाछि के दऽ देलिया। हेले जोर से ले तो जोर दूसरे घर खाइए। चल ना अर्जुन। हाँ तो हम जाओ दोसर घरे। नौता देने छी अहाँ तो पेट भरबे नहीं केले, दोसर घरे चल जाओ। नहीं नहीं खाओ खाओ खाओ। खाए ना दिए शांति से, जियान का देबी त कभी जियान का दे लगा। ना एकर पतला कोनी छूटत है से बात बुझलू। कथी उछाल के फेंकने छियै? परोड़ महक दे। परोड़ ही वो त अथी है फोरन। हां त बीच के खाऊ का जियान करबै। खाना खाना हमरा एना पलछी मार के नहीं खाए हो। हां त बैठो ना जरा, तोरा कंफर्टेबल होतो त ना एना खाए हो खाए। हां त खा न ओने का। अरे लेबे हो मौसा हम देने छली परसन, तू खाना। खाना नहीं मौसा हम इनका दऽ दो ना भात। खाना तू खाइ छी। आबा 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 दा कत बैठ बैठ हटू ना हटू। आइए बैठू बैठ बैठ ए ओए ओए कत बैठ ओए कत बैठ अर्जुन मा बैठ कत बैठ भैया। हां दाल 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 ले भैया। ए दाल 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 ना दही दही दही। तो ये सब कुछ आराम से को आराम से टेंशन ना ले एक सुबह तरुआ बनल है अरे कल पीछे गेलिया ना के कहत तो तो लगी सब के खेल तो तो पूरा तरह से गेली तरुआ पूरा सेट गेलै नहीं तरुआ है नहीं दाल है नहीं कथू खाली भात है ये तो तरकारी कथी नहीं खाला एक सुबह तरुआ सेट गेलै ये तो पूरा गांव के नोत देबी तो सस्ते ना हैं हम कहां पे डम का बॉडी रे लाल रे आय कहि न कनिया के अलावा काट के कथी कथी जवाब दिए तरकारी भात खैती अपन नहीं तो my बा my गए my भगले फुचफुचा करते के देख के खाइत कथी के लिए ए रुक ना आबे तरुआ तरुआ आबे ओ भाई माछी हो गई है अभी भाई फोन दाल ले भाई हाँ, हाँ। दाल होय की दाल दी दाल आ आ तरुआ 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 एक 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 हो डमरुआ कल एक काटे लगते खाना में भात बने भात बने होते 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 कनिका रुक के जाइ बस 10 मिनट बस 10 मिनट हमहूँ आर रुक के जाइ छी ने तोरा नहीं भरोसे ले अपने बात कर हाँ कितने भात कर को हाँ, भर भर खाइए भर भर तरुआ आगू पर उठ के तोरा माटी छीन देना है लाजो ने नहीं। ए लाजा भाई बड़ी मौसा हाँ। लजाया नहीं खैहा अच्छा दू दू का तरुआ ला दू का तरुआ दू का तरुआ ला तीन गो एगो गोभी के कोबी के ए कोबी के तरुआ ला एक कोबी के तरुआ कत तू का चले एक सुपर तरुआ कैसे ढेरे जब भइल गांव लोग के जे नौतने छलिया सब खाते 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 निकट नहीं जाओ चले डम कथी दिया जे है से दाई चटनी भात दाई तरुआ दे दे दाई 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 तो तू अपने से दही हम नहीं देबो ला। हम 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 पुरानी घर में घुस जाइ हाँ जो भौजी हाँ लो खा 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 केकरो कुछ कमे ना कहिया ए रे तरकारिया भात खाइ एलियै हम पमनी संदीर में सब लोग खा लेलका आय सब लोग खा लेलका ए त घरियो खाइत रहै छी हम बराबर हाँ तो अभी आओ जा खाओ भोजो में अखनी खाओ खेल आ बिहान छानते नहीं तब करवा आय नहीं करवा खा लो खा लो खा लो नहीं खाए के मन नहीं हो तरुआ चाही हमरा त अच्छा हम देखै छियै झरुआ होतै देखी दा दाइलो देब एनरो दाई सारे कत देर से खाइ जो न भ गेलो त ए ए भैया कनिया मैं के लिया कथी तोरा बाप के खाइ छिया हे हमरा भाई पर तक नजर नहीं लगाबे तो एक ही ठुमका मारबे कि नहीं गे चुप ही मुंह जे चले आ तोरा घरे नहीं बनलो आ जे रूपचंद घरे हुरा चलि एला तोरा अपना नहीं बनलो के सही लाइन होगा खाइला हम कहै छियौ तोरा तो कहै छै हमरा काकी ला गे तरुआ हैया ला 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 हे ई कथी ले लगा झरुआ है त तरुआ निंघाय के लिए त झरुए रहतै ने अरे आँय? रे चेहरा क्या कर खा ले ए कथी का हो अपना खाइ छ तरुआ हम खाउ झरुआ नहीं खेबा नहीं खाइबा झरुआ बढ़ाबै ना धरा ना छिपाने है केला दिउ रे कना बुलाई ना दाई हाँ एते झरुआ देखने तो खरकटल वाला है ओ दाई के ले ले रे बउआ न तरुआ है न झरुआ अब जो दोसर दुआर खइहे नहीं हो झरुआ नहीं अच्छा हो केला जियान होता है ए सुखी वाली खा ले हेलो दादा खा ले ओइ कुर्दै छी खाइ लगे माल जाल छी भाई तो बूटा माल जाल से कौन कम छे बाबा जाके अपना बनार मामू ने खा लगैया ठुस लेलक हमरा ये पचकाइए देब अखन तऽ हम आइए के देने छलै एकरा नौता एते जहो हम कहाँ देने छलियो वा रूपचंदमा देने छली कतऽ हुआ अपने दुनू प्राणी भरि गाँव के नौत के घर में डूबि गेलै आइए अब नहीं तरुआ सब ना झरुओ ना झरुआ ना है ना बस ए देखी दा देखी दा देखी दा ए ए ए नहीं के ओकरा खेनाइ होतै आई काकी बेइज्जती करवा लागी हमरा सबके नौत लिया एक त तरुआ नहीं देलिया झरुआ देले वो उठा के लऽ गेल ये बउआ अहाँके खाल भऽ गेल छल तब उठा के लऽ गेल हमरा लेकिन हम कभी खाऊ ला नहीं कर मारे दाल उठा के भाग गेल आधा घंटा से गलठैया आऊँ आऊँ कऽ कऽ आ कहैया हमरा पेटे नहि बढ़ल हां घरे अब हम नौकर भोज खा थू हम नहीं आए हे अहाँ अहूँ सबके सब प्राणी के नौता दे देब आ आगे में सब पत्ता छीन लेब आ लात मारि के भगाएब से बुझि जाओ ए तोरा घर में भोज खाए नहीं जाओ कहिया गेलियो भोज खाए हमर कोढ़ी बे है नहीं नीमन कहलिए जो मौसा के नौत देला आ भरि गाँव के नौता दऽ आयल देखै छियै झरुआ मरुआ है कि नहि हमहूँ नहीं खाइ छियै भूख लागल अब हम खेबै झरुआ मेहनत करिया हमरा खाइ ई गिदिया दाई हमने मेहनत केले तब नहीं खाए देखी त हम अपने खाए कहलिए तो झरुआ नहीं खाओ। नहीं नहीं तरुआ न है तू हमेशा हमरा झरुआ नहीं देबै। नहीं नहीं देब केला देब से से नहीं हो। हां जदिया ये सब कल मार कर के देखिया ये झरुआ देखियो हम देखै छियो। हां ओतबे झरुआ हम खबै। हां अब कोई नहीं खते हम खब तरुआ नहीं है तो झरुए से पेट भर जात। जमाई गया देखी भागिर की मैं अपने खा लिया ने हमरा देली।